की रौ सिपाही करिया, ड्यूटी पर नहि एलिहे आइ तू? सर, हमर आँखि लाल भऽ गेल अछि सर। है तऽ डॉक्टर मसोमा ठाकुर से देखवा लेते ने तू। अरे ई हॉस्पिटल वाला सब रिसेप्शन पर ततेक सुंदर छोरी सबके बैसा दै छै ने कि सार के खुद के बीमारी कहै में जे छै से लाज होबऽ लागै छै यार। अच्छा। तऽ कनी काल जे छै से लाइन ताइन मारि कऽ हंसी मजाक कऽ कऽ वापस आबि गेलहुँ यार। आब हमरा अहीं कहू कि एतेक सुंदर छौड़ी के केना कहितियै कि हमरा एना एना आँखि में जे छै से बीमारी भऽ गेल अछि। अहीं कहू यार ई। एना में तऽ तोहर बीमारी कहियो ठीक नहि हेतौ रे। ए रौ करिया, काल्हि सुनलिया बेनीपट्टी चौक पर तोरा सब बस सँ उतरि कऽ मारलकौ ए, ई बात सही छै की? धौ की कहू, बस में रहे बहुत भीड़ भाड़ तऽ गलती से हमर हाथ एगो लेडीज के कन्हा पर चलि गेलै, मतलब गलती से हम लेडीज के कन्हा पर हाथ राखि देलियै, वएह पर मारे जाय गेल सार सब। है तऽ करिया चश्मा उतारि कऽ आँखि देखा देथिन अपन। अरे देखेलियै यार, देखेलियै। जहन हम चश्मा उतारलियै तऽ आँखि हमर लाल छलै तऽ और मारलक सार सब, कहलक कि एक तऽ गांजा पीबै छै आ ऊपर से लड़की छेड़ै छै। कहू आँखि लाल छलै, हम गजरी छी, आँखि हमर इन्फेक्शन से लाल भऽ गेल अछि। एरो इंस्पेक्टर भोलिया, तू वएह बस में रही न रे, तब बचल ही किया ने? हाँ सर रही, लेकिन हम मारे वाला दिस से रहिए। हमरा नहीं बुझल रहे ने जे मारि खाय वाला अपने थाना के सिपाही करिया छै। अरे हम पियर चश्मा पहिरने रहिए, कारी पहिरने रहितिए तहन ने पता रहिते। लीवर तका के तू ही मारने रहे रा पियरका चश्मा पहिर कऽ। एक्चुअली हमरा आदत अछि लीवर पर मारे के, हमरा थोड़े ने पता छला कि तू छी यार। नहीं नहीं, एकटा बात हम थोड़ बुझ नहीं सकलियो, लीवर तका तका के मारे के आदत केना लागि गेल छौ यार? क्रिमिनलो सबके तू लीवरे तका तका मारे छी, जकरा तकरा तू लीवरे तका तका मारे छी, मतलब लीवर तका के मारे के हम मतलब नहीं बुझ सकलियो। अरे यार हमर दाई के दारू पीबैत पीबैत लीवर खराब भऽ गेल रहे, तऽ हम भरि गाम में सबसँ लीवर मंगलिए पर कियो लीवर नहीं देलक। है तऽ लीवर किया देतो तोरा कियो रे? भरि गाम में ककरो कोनो चीज के जरूरत होइ छलै तऽ हम तुरंत दऽ दै छलियै। काल्हिो ई करिया हमरा से टेंगारी मांगि कऽ लऽ गेल छलै तऽ देलियौ ने रौ, लेकिन हमरा लीवर कियो नहीं देलक। अच्छा। वएह टाइम से हमरा तामस उठल अछि सब पर, ताहि दुआरे खाली लीवरे तका तका के मारै छियै कुल के, ताकि हमर दाई के आत्मा के शांति भेट सके। तऽ सर हमर लीवर किया फुला देले? काल्हि से लीवर के नीचा दुखा रहल अछि, पता नहीं की भऽ गेलै यार। हमरा लागैया शायद बच्चेदानी में प्रॉब्लम भऽ गेलौ है तोरा। हमरो वएह बुझा रहल अछि यार, हमरो वएह समस्या बुझा रहल अछि। अच्छा ई कह, इम्हर कतऽ जा रहल छै स्कूटर सँ भोरे भोरे? हे अहाँ के पता नहीं अछि, अपना गांव में जे छै से सुनलियै पोखरि पर मारिपीट भऽ रहल छै यार, वएह देखै लए जा रहल छी, मारिपीट देखै लए जा रहल छियै। लेकिन तू तऽ फिल्म देखै लेल जाय वाला रही ने रौ, टाइगर श्रॉफ के। गामक मारि देखै के आगा में केहनो film thriller web series fail छै यार। टिकट बर्बाद भऽ जेतौ। अरे भाई बिना टिकट के एहन थ्रिलर मारि देखै लए भेट रहल अछि तऽ टिकट लऽ कऽ फिल्म कथी लए देखऽ जा के देखऽ जेतै से कह तू। सर अहाँ सब नहि जेबै? अहाँ सब जे मारिपीट भऽ रहल छै, पुलिस भऽ कऽ बैसल छी, अहाँ सब नहि जेबै? हे तू पागल छै, हम सब झारखंड पुलिस देखा रहल छियौ तोरा। हम सब झारखंड पुलिस थोड़े ना छियै कि कांड भेलै आ पहुंच जेबै तुरते आ कार्रवाई कऽ देबै क्रिमिनल सब पर। अरे भाई हम सब बिहार पुलिस के नौजवान सब छियै, जाबे तक 4-5 गो मर्डर नहीं भऽ जेतै ताबे तक हम सब ससरबै नहीं एतऽ सँ सार के। सरकार के तरफ से ऑर्डर छै बिना मर्डर के ससरवा के नहीं छै। हाँ कोनो बात नहीं, मर्डर भऽ जेतै तऽ हम अहाँ सबके इन्फॉर्मेशन दऽ देब, अहाँ बिल्कुल टेंशन नहीं लिअ। आ मर्डर होय से पहिने इन्फॉर्म केले तऽ घड़ी बनि जइहा से पहिने कहि देलुए। घड़ी तऽ बनि जायब, मुदा घड़ी किया समझ में नहीं आयल। घड़ी कथी, घड़ी कथी घड़ी? तहन तोहर 12 बजे बाओ सार के। अच्छा अच्छा, ठीक छै सर, हम निकलै छी सर। फेर हम फेर जे छै से हम अहाँके इन्फॉर्मेशन दऽ देब। अहाँ बिल्कुल टेंशन नहि लिअ। जहिना दू चारि मर्डर मर्डर जे छै से होइ छै, अहाँके इन्फॉर्म कऽ देब, अहाँ सब पहुँच जायब, टेंशन नहि लिअ। जो जो जो, लेकिन काल्हि है जना तू ही मारि खा कऽ नहि आबि जाइहे से पहिने कहि दै छियौ। सर, ई 3 दिनसँ बहाना बना कऽ ड्यूटी पर नहि आबि रहल अछि आ हम एक दिन छुट्टी लेने रही तऽ अहाँ हमर घुट्ठी तोड़ि देने रही। अरे भाय, करिया अंडर कवर एजेंट छै यार, सबटा मर्डर केस वएह आनि कऽ दैया। जहन सावधान इंडिया वाला सब बुते केस नहि सॉल्व होइत रहै छै तऽ ओ जे छै से सब करिया मदद करै छै, करिये से मदद लै छै ने भाय। बात बुझल करी, तू करिया के नॉर्मल इंसान नहि बुझी। ओ गांव गांव में जे छै से जासूसी करै छै, ओ एकटा अंडर कवर एजेंट छै। हेलो। हेलो। हाँ, इंस्पेक्टर साहब, इंस्पेक्टर साहब बाजि रहल छियै? हेलो। अरे बड़ी मुश्किल से जान बचा के भगलहुँ हैं हम सब। जे छै से एतऽ जे छै से दूगो समुदाय के बीच में मारि भेलैया, मर्डर भेलैया एखने एकटा। अहाँ सब थाना में बैसल छियै। अरे भाई, मर्डर भऽ गेलै? मुदा करिया तऽ कहने रहौ कि मर्डर भऽ जेतै तऽ हम इन्फॉर्म कऽ देब। एखन तक करिया फोन नहि केलकौ यारो। मर्डरो भऽ गेलै तऽ करिया फोनो नहि केलकै। ओकरा तऽ मर्डर होइत देरी तुरंत फोन करबाक चाही छलैया यार। आश्चर्य लागि रहल है, किया नहि केलकै या करिया फोन? रे अहीं करिया के तऽ मर्डर भेलैया यार। रौ बाँहि। रौ से कोना रे? करिया के मर्डर भऽ गेलै से कोना रे? एना केना मे करिया के मर्डर भऽ गेलै? ओ हमर सबके अंडर कवर एजेंट छै, एना केना मर्डर भऽ जेतै ओकर? अरे दूगो समुदाय में मारिपीट होइ छलैया, तऽ आपस में मारिपीट होइ छलैया, तऽ अहाँके करिया जे छै से आबि कऽ बीच में गेलै छोड़बऽ लए आ पता चललै कि ओ पता चलि गेलै ओकरा सबके, गेलै छोड़बऽ लए, दुनू दुनू समुदाय मिल कऽ ओकरे करिए के मर्डर कऽ देलकै सार। आब एखने जे छै से लाश लऽ कऽ जाइ छलियै हमसब, बड़ी मुश्किल से जान बचा कऽ घर पर एलहुँ हेँ। एखने जे छै से लाश लऽ कऽ जाइ छलियै ठिकाना लगबऽ लए जे छै से लाश ताश के। राव सार के कोन काज छलै बीच में हुल हुल करे के? अरे मर्डर भेला के बाद दुनू समुदाय आपस में 16 कऽ लेलकै आ दुनू मिल कऽ कहै छै लाश हाथे नहि लगा देबै पुलिस वाला के। और पुलिस वाला के हाथ लागि गेलै लाश तऽ केस बना देतै। अहाँ सब जल्दी पहुँचियौ यार, मतलब की कऽ रहल छियै समझ में नहि आबि रहल है इंस्पेक्टर साहब। सिपाही भलिया, जल्दी गाड़ी निकाल, जल्दी निकाल गाड़ी, सब आदमी चले चल। अंडर कवर एजेंट सिपाही करिया के अंडरग्राउंड कऽ देलकै मारि मारि कऽ सार सब। कह बेचारा गेलै जे छै से अथी करे लए, ओकरे मारि देलकै उल्टा यार। हद छै यार, हद छै। जल्दी निकाल गाड़ी।